लोक सब कहैए बेटा बेटी आय जे एकटा वंशमे रहनाइ बहुत जरूरी है का, जे आगे चलि कऽ माय बापके दिक्कत नहि होइ है। आ से कते हम जे गंगा कमलामे जाकऽ जे मन्नत मंगली, तब जाकऽ जे एगो बेटाके जे भगवान देलक, आ सेहो बेटा कुपातर निकलि गेल, जे एक बेर हमरा सबके देखे नहि चाहैए, जे बापमे जन्मा कऽ एते गो केलक, आइ बापमे पैदा केलक, आ से हमरा जे भीख दुख मांगि कऽ खाय पड़ैए, मांगि चाहि कऽ खाय पड़ैए, आ नहि तऽ ककरो खेती पथारीमे से चोरा कऽ सामान तोड़ि कऽ लऽ जाइ छी तऽ ओकरा बेच कऽ दूगो रुपैआ लबै छी। आइ गे दाइ, गे दाइ, हम खेत में के दिन से घूर के नहीं आबै छल, आ एबो केले कहले देखै छियै खेत में बैगन उगन हेतै तऽ तोड़ि उड़ लेबै। आ दिन में ओ दिन देख के गेलियै, आ से देखियै एकोटा बैगन नहि छै खेत में, एगो नाम लेना केम्हरो नजर नहि आबै छै बैगन के। ई धोछिया सब केहन छै, एखन बेटखौकी के बेटी सब तोड़ि लेलक। देखियै देखियै मिरचाइयो ओ दिन देखलियै एकदम फड़ल फूलल, आ एगो दूगो गाछ में मिरचाइ छै। देखै छियै ई बेटखौकी के बेटा बेटी आर जते छै से सब आबै छै आ हमरा खेत के तहस नहस कऽ के छोड़ि देलक हँ। दिन में देखाबै छी कुछ, आ राति में भऽ जाइ है कुछ। आ कहले 3 दिन देखले भऽ जाइ छी, होत दुनिया जहान के बैगन लुधकल छल, अपन तोड़ि लेब, एको छिट्टा होत बेच भी कीन लेब, जहाँ कुछ पैसा आबि जायत। टमाटर आर छल सेहो तोड़ि लेलक हमरा खेत में। ई धोछिया सब केहन छै कि जाने, हियाँ पर के रिमझान ई सब केहन भऽ गेलै कि जाने गेलियै। चोरबा के जनमल सब चोरी करै छै दिन के दिन। अथी कथी कहै छै, ई एगो कहानी जे छै, घरे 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 रहै छै दिन के, आ रात के बाप रे बाप एकदम जेहन सेहो कऽ के चोरी चमारी कऽ के केना कऽ के जलम देलकै, केना कऽ के पैदा केलकै कि जाने गेलियै। बेटखौकी के बेटा बेटी धोछिया के जनमल सब, आ बेटखौकी सब ने कहै छै मंगजरा निसैडा हिसाब जे केकरा खेत में से लाबै छी बैगन टमाटर मिरचाई तोड़ि के, आ हम एते रुपैआ फेकलहुँ खेत में, हम तबाह भऽ गेल छी फेकैत फेकैत, आ तब तक ई हमरा खेत के नुकसान कऽ देखै छौ, देखै छौ सबके सुरैर देलक हँ गाछ वृक्ष सब। आ की भेलै बौआ रे? ये कहाँ तू बैगन बाड़ी में घुसल छी? बैगन बाड़ी देखै घुसलाइयो छी। देला तू तऽ। हे देखी सबके सुखा देलकै, गाछो वृक्ष के सब तोड़ि लेलकै रे। की भेलो? गोर लगै छी। नीके रे, कखने एलही? अखन आबिते छी। अहाँ तऽ पुछलियै भौजी से तऽ कहलकै जे गेलान खेती दिशा, जाउ ने देख लेबै माय के। की भेलो, कैला हल्ला करै छै? हल्ला करे ना, परसू जे आयल छलियै हँ, 3 दिन पर खेत पर एलियै बौआ रे, आ एते मोट देखलियै बैगन के फूले पाते मातल छलै, बुझलियै, एते एते बड़के बतिया छलै। की भेलै? सब तोड़ लेलकै, देखै छी। तोड़ लेलकै? हां, एको गो गाछ नजर नहि, गाछ से सूखि गेलै सबटा। मिरचाई तोड़ लेलकै, टमाटर तोड़ लेलकै। हम की करियै से पहिले कह। खाइयो पिए वाला चीज सब चोरी चोरी चमारी कऽ ले लोक सब के। हैं, तोरा की बुझाइ हो जे सोना चानी हो रुपैया पैसा चोरी होय है? बुझा तऽ आखिर एहन कोन चोरवा है जे मतलब बैगन मिरचाई सब तोड़ ले गे? देखबै तब ना, चोरवा के नहीं देखै छियै तें दुआरे ने चोरी करे है। कोई बात नहीं, आइ तू जो घर, हम देखै छियौ कोन चोरवा आबे। आइ तू जो। तोरा कहै छियै रे बौआ, बाउंड्री घिचा ले, ईटा गिरा ले, त तू बुझबे हमरे ने करै कहला से छी। होतो? भैया के कभी ना पैसा कौड़ी देतौ? आँय भैया नहीं कहते, तू नहीं कह सकै छी हे? आँय नहीं कह सकै, छोड़ ना, अगला महीना में देखल जेतै। ई बार पूरा ई बाउंड्री करवा के घेरवा लेके, ठीक है, इधर से चारू बगल करवा लेगा, बीच में अथी घरे दुआर बना ले अपने। तऽ हँ, तऽ वएह छोड़ दै करबै। के। की करबै तऽ देखै छियै एको गो गाछ होइ छै तोर सब तब एहन सूखि बात हो गेलै। ना माय, चोरी कऽ ले ना तऽ एहन बात है तऽ रुक, समझली, 10-15 मिनट। ओहिके बाद देखै छियै के कहना। दोपहर के ज्यादा चोरी होइ है। लोग तऽ सोचे कि दोपहर के चलि जाए घर दुआर, लेकिन दोपहर के देखबै ज्यादा अक्सर चोरी करे वाला सब आबे है। माल जाल घर पर है, कुट्टी पानी लगबे करे है ना, सब कुछ करे रुक पड़े ना, है। चल अब ना, 10-15 मिनट रुकी ना, घासे घुसी वाली आबे होते तऽ तोड़ तोड़ के लऽ के चलि जाए होते। चल ना। चल देखै छिप छी। के रहब, चल ना। आ कहाँ पकड़े बैठे को? छी आ। चलू ना, आब तऽ खुश छियै ने? तो खुश कैला नहीं रहू, जन्नी से बुढ़बा रहते, जन्नी से मोबाइल छूतिए, तन्नी से खाली पुत्ता हुआ मोबाइल छुया, मुत मोबाइल छुया, जे हर हर खटर घर रह कइने रहे छल। वएह दुआरे बुढ़बा के घर से भगा देलियै। वएह तऽ आब कहलियै। जे है से नहि बुढ़बा रहतै, नहि हर हर खटखट करतै रे। हमहूँ छलियै तंग भऽ गेल, जन्नी से आबि तकै तनी से कहि तकै रे, उ काम कऽ ले ना, उ काम कऽ ले ना। हैं कहू तब कते कतबो काम करै छलियै तैयो काम काम काम। आब अपन करैत रहू। माछ मछली जब देखी छलियै तऽ 80 मन के पानि पड़ि जाइ छलियै, से खाइ ले माछ मछली खाया घर में। अपना तऽ वैष्णव है आ हम सब माछ मछली खाइ छियै तऽ तैयो जलन ओकरा अभी जे है से जलन। धरऽ छूटे है धरऽ रे। हम अहाँ जे कहिते तऽ हम कहियो कोन ठोना के दैतियै तऽ मारि दैतियै। ए तऽ नहि बतेली अहाँके, मतलब ओना के हमरा मारि दाबा दैतियै। के दर्दी अपना बाप के। ए, मतलब देखेली ओना के मारि दैतियै। अछैत जकर बेटा पुतहु रहतै ओकर बाप में छिछिया कऽ जे है चोरी के धंधा करतै का, मांगि चाँगि कऽ खेतै। आइ कतौ खेती पथारी में कुछ लागल रहे बैगने रे टमाटरे रे तऽ वएह चोरा कऽ तोड़ि कऽ लबै छी, तब जाकऽ जे है पेट पालै छी अपन। आइ बुझियौ केहन दिन दुनिया भऽ गेलै, केहन दिन दुनिया, हमर जिंदगी केना कऽ कटत से नहि जाय। आ कनिको हमरा बेटा पुतहुके नहि होइए जे वृद्ध बाप कतऽ बौआइत होत, कतऽ छिछियाइत होत, की खाइत होत, की पियैत होत, कनिको चिन्ता फिकिर नहि। ई कथी लए ओहन बेटाके जन्मेलियै से नहि जाय, से नहि जाय। देखी मैं तू कहै छी बैगन केना गायब हो जाए, देखी के तुम बुढ़वा बैगन तोड़ रहल, देखी टमाटर से तोड़ने है थारी में रखने है। खाइ छी टमाटर तोड़ कऽ रखै छी, आ ई सबके बेच कऽ आ तब साँझ कऽ आटा खरीद कऽ लेबै आ तब रोटी पकायब। की करबै, आइ भूखे कै दिन तक रहब हम, भूखे कै दिन तक रहब। तऽ ओकरा बतबै छी चल। तऽ देखिए आँय? हमहूँ कहै छलियै केना टूटै है, देखिए। तू कहै छी कि मतलब चोर नहि घुसे है बैगन बाड़ी में, तऽ बैगन गायब भऽ जाइ है, तोड़ने बिना गायब कऽ लेते गे। देखी तऽ जल्दी आना, जल्दी आना, भागि जेतै। चल चल। आ, तू आना गे, तोरा से भागिओ जेतै। चल चल। आए धरा गेल चोरबा, हैं तोरा इहे सब अथी चोरी काम के मिले है हो, हैं काम काज करबा से नहीं होता, हैं तोरा आर को नहीं कुछ सुधार है, जा तक कुछ तोड़ लेल हम दिन भर देख आँय? आबै छी केना राति के टूटै तऽ बौआ। छल। बौआ हम कोनो चोर चुआर नहि छी। बैगन टमाटर आया गे मैं घोरबा के काहे गे? काका अरे ई की करे छला तू हमरा खेती में आके बैगन टमाटर किया चोरी करे छा? हम सब तो सोचे छलिए कोनो महिला सब आके घास भूसा वाली सब ल जाय होते बैगन उगन तोड़ के, मांग आ दिए से तू अहाँ मांग चांग के लेता रहा त हम तोरा दऽ देतिया रहा। आ जे चोरी चमारी करे छा ई नीक लागे है तोरा हो? आय एना हम तोरा नहीं छोड़बा, और पंचायती बैठेबा तोरा हम ऊपर। रे बौआ तोरा जे करे ओकर से कऽ सकै छै, पंचायती बैठा नहीं तऽ मार पीट आ दंड जुर्माना कर। अरे हम दंड जुर्माना किया नहीं लेबा हो? हैं तू एना जे नुकसान करबा, हा बेरी बेरी तोड़ के सब बार तूहे तोड़ के ल जाय हो भाई, यानी आय तोरा बाप रे बुढ़ा ई का। बैगन और टमाटर के चोरी हम जे एहि शौक से नहीं करै छी, ई पपी पेट के कारण बड़िए झाड़ी बौआ रहल छी। नहि तऽ मांगि दिए तऽ हम ए, दू दिना। बेटा कमाई खटाई नहीं है की? हैं की भेला जे बेटा के नहीं कमाई खटाई आज? रे कौन बेटा के बात करै छै कन, आ सात बेटा राम के या कोना काम के छै करे। मतलब रे उ तऽ नाम ला बेटा है का, आइ कते गंगला गंगा कमला से मन्नत मांगलियै तऽ एकटा बेटा देलक भगवान, आ सेहो सी नंबर के कुप्पा तर भऽ गेल। My बाप के तऽ my बाप समझबे नहीं करे, जन्मदाता समझबे नहीं करे, आ घर से निकालि देलक हमरा, घर से बुझले? निकाल देलका तोरा? हाँ। आंगो, आ सब- तै दिन से बौआ झौआ के इएह बाड़ी झाड़ी में से बैगन टमाटर तोड़ के लऽ जाइ छी तहन ने सब दिन खोजै छी। आ बेच के लबै छी, तऽ आटा चाउर खरीद के लबै छी तऽ अपने से बना के खाइ रे छी। मंगरवा सुआइ तऽ ने सब दिन कहै छै जे टूटि जाइ है बैगन टमाटर। हम कहै छी तू झूठ बोले हो भी, हैं बुझाता एहन बात है तऽ चला तऽ तू अपन घर हो। आते आते तऽ यहाँ के बाड़ी झाड़ी में सैर पकि जाइए, ओ तऽ बुझलियै आ सब एते हम लऽ जाइ छियै तऽ हमर जे पेट जे कया जुड़ा जाइए, हमरा कया जुड़ा खैर जाइए। कोई बात नहीं, तू चला तू अपन बेटा लंग हो। चल तऽ चला तो ओकरा हम बतबै छी। छी। आब तऽ गांव घर के लोग सब हम के कलहा नहीं किया नहीं? जेबै, हम नहीं जेबै दुश्मन वाला। अरे किया नहीं जेबा, गांव घर के लोग के तू एको बार कलहा की नहीं कलहा ओकरा? हैं एना करता बड़ बुजुर्ग के भगा देते घर से हो, ओकर ई मजाल? हैं सब तोरा ढिलाई के बाजार से होल होता, तू ओकरा पर कुछ करने नहीं हो बुआई दुआरे। कथिला हमहू बेटा जन्मेलियै आ बेटा के सुखाबा भेटबो न कैलै रे मंगारुआ बौआ। काका काना नहीं, काना नहीं, चला चला हम लोग चले छे, चला चला ऐ माहे चला ना पुरबैया टोला माहे चला माहे चल त बतबै छी एकर बेटा के तरबा कमाई नहीं खटाया तोरा बाप के भगा सबके देलकै। कहे से नहीं समझतौ ए, रे, चला ना केना नहीं समझतौ। खाली बाप के कहल करे है, बाप जहन्नुम में चल जाओ चाहे मर जाओ खप जाओ कोनो मतलब नहीं ओकरा। हाँ बौए लऽ के उगे है, बौए लऽ के डूबे हमरा है। लगे तोरे में ढिलै है, ओकरा नहीं कुछो कहने अबू ना तऽ सिक्का पे चढ़ल है तोहर बेटा। की करियै, लड़ाई करू हम। अरे की करबै, गाँव घर के ओकरा लोग से ला जूता खाय। चला ना, ए, चला चला, गाँव की घर के कहै? लोग के बैठेबै, 10 गो के पर पंचायती बैठेबै ओकरा पर पे। आँय, ई मोगियाबा भऽ गेला तोहर बेटा। चला तऽ। राम लखन बाबू यौ। हाँ यौ, कहब ना यौ सरकार। आ कहलहुँ सीमेंट तऽ गिरा देलियै 20 बोरा। हाँ। आ बालू कखन भेजबै? एक ट्राली बालू भेजबै तब प्लास्टर और कऽ देतियै। आ प्लास्टर केला के बाद पुट्टी और मारबै, बुझलियै? हाँ सरकार, चिंता नहीं करू, ट्रैक्टर हम भेजवा देली। भेजवा देने छियै? हाँ, हाँ। अच्छा अच्छा, बहुत बढ़िया केलहुँ सरकार। लिअ, रखै छी हम तब। ठीक है, बुझलियै? ठीक है। अच्छा ठीक ठीक। यौ। हाँ, की बात? खाना कथी बनेबै? खाना? हाँ। रे भाई, खाना बनबै के कोन जरूरी छै? हैं? हाँ, कैला? रे ऑर्डर कऽ दै छै, चिकन बिरयानी घर पर पहुंचा देतै। ओ, होतै, ओ तऽ खाना एते सुंदर हाथ से जे अहाँ खाना बनेबै आ हाथ जे कहूँ झरकि जेतै तऽ ओ तऽ कारी भऽ जेतै। कारी भऽ जेतै। ताहि दुआरे जे है से जहिया जहिया खायके मन हेतै, आ खायके कथी, सब दिन तऽ खाइएके मन रहै छै। हैं? आ मीट मछली आ बिरयानी सब खायके मन हेतै तुरंत ऑर्डर। हाँ, खूब मनी ऑर्डर कऽ कऽ के चिकन मुर्गा होटल से खा आ बाप के घर से बेघर कर दा। हैं? लाज शरम लगबे नहीं करा तोरा दुनू के हो। हैं? रे तू पंचायती करे ला ला, हैं? बेशर्म पंचायत कहाँ से के? तऽ कहै अहाँके। अरे बाप बाप के बाप बाप वैष्णव छै, चुप चिकन रहू। बिरयानी सब नहीं खाइ छै। अरे बाप वैष्णव है तो नहीं खेते, मटर पनीरो वैष्णव अथी होय हो। हाँ, तऽ मटर पनीर नहीं खा सके लोग। मटर पनीर- सादा खाना नहीं खिया सके। सादा खाना बनबे नहीं करे घर। किया नहीं बने भा? अरे बनतै तब न खिएबै। अरे किया नहीं बने भा? हैं? तू कहै ला की? ये एकरा के चुपे रह लागी रे कहि छै। मगरुआ, की मुंह लगबै छै ओकरा सबसे? ओकरा सबसे की मुंह लगबै छै? ई गाल दुनू प्राणी नहीं लागे देता, गाल नहीं लागे। पंचायती करे ला एलही? देखा, हैं? हम पंचायती नहीं करे एलियान तोरा हुआ, समझाबी एलियान। कथी समझेबै रो? आइ जनम के खराब भेला हमरा समझेबै? ज्ञान बाँटै ला एलही? बलजोरी से नहीं अहाँ बजल करू, हमरा बेटा के नहीं कुछ कहब। कथी ने कहतै यै? अहाँ सब कथी हमरा घर में एलियै? ए, हैं? कथी एलियै? नहीं मुंह लगा के अरे रख, मुंह कक्का, नहीं तू शांत लगा। रहो। लगाबैया। ए, हैं? जे पढ़ेलका लिखलका सेकरा तू भूल गेला। आँय, एते गो कह देलका कमा खाना वाला उम्र में तू एकरा भगाबै छु? आँय? अरे भगबै छियै, भगबै छियै कि अपने बजे है जे चाइल ओकर छुछु न रहै। ओ! अपने चाइल छुछु न रहै। हम कथी चाल अपने छुछु न रहै? घर छोड़ के भाग गेलियै। नहीं, तऽ? आँय, दुनू प्राणी ठठिया के तू बेले ला घर से। जे तऽ तोरा कोनो बास नहीं हुए वाला। एगो में दूगो नहीं लगाबो बुढ़बा, कहि देलियै हम। एगो में दूगो हम लगबै छी। हाँ। आँय। बहू के बात पे नहीं उड़ा, समझला? हाँ, ओ तो आन घर के है। तो अरे। की जानते? चुप हो जाओ। अरे ई तऽ आइ छै आ काल्हि नहि, आ बहुत हमर सब दिन रहत, बहुत नहि की? देखलियै, हाँ। देखलियै। आज जो है ना, ओ, खूब खो। सुना है? खस्सी के मीट मंगा मंगा का, आ बाप या भीख मांग मांग के टमाटर बैगन बेच बेच के खाइयो। चोरी करे तो तोरा निक लगे है? चोरी सबसे बढ़िया करे। दोसरा के मारी झाड़ी। रहि की गेलै रे, रहि की गेलै? चोरिये ने करतै। अरे तो मजबूरन तू करने छू ना हो, के करने अन करने है? तऽ छोड़ि हैं? एकरा ज्यादा तू बोले छे जुर्माना कर। हैं? घर से भगा देन छे बेचारा, चोरी चमारी क के खाए हैं? तोरा अच्छा लगे है? जेता my बाप मरे के बाद मिलते है दोबारा केकरो हो? हैं? तोहर बात बौआ हम नहीं सुन सकै छियौ, बुझली कि नहि? अरे तोहर तू की बात कहै सुन चाहै छह? नहीं रखबा तू? हम नहीं रखबै। नहीं रखबा ना? नहीं रे। तोहर जमीन है ना? हाँ। तो अपन बेटी के नाम में कहता, ई चोरी चमारी क के कते दिन तू खेबा हो? हैं? ठीके कहै छह। जा बेटी दामाद के फोन करा। हाँ। कहू कि ई घर घराड़ी हमरा बिक्री करवावे के है। बेटिया के नाम से घर घराड़ी हम जाई लिख दै छियै का, तब एकरा पता चलतै। तभी दुनू प्राणी भीख मांग के तोहर खेतै। बाप पर हम बाप के भगा चल बा, चल। बाबूजी। बाबूजी। गोर लगै छी। तोरा कतौ जाके जरूरत नहीं मगरुआ, हम अपना बाप के रख लेबै। ये का कि हम अपना बाप के रख नहीं, लेबै। नहीं। आ बाबू, हमरा बुझाइ है कि तू सब कोनो चाल खेल रहल हन बीच में। नहीं बाबू, गोर लगे छी। हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ हमरा। हम सब भटक जेबै, ई जर जमीन जे बिक जेतै तऽ हम सब कतौ रहबै? तऽ से बात बात बुझती तऽ हमरा जे घर से बगैर करबे नहीं करते, बुझले? अरे तऽ हम सब घर से जाइ बगैर छियै नहीं करते। हमरा सबके साल वेला कर चाहिए रहे, हम दुनू माय बेटा चल जाता फेर निकाल देबै। नहीं नहीं। हाँ। नहीं नहीं, क्या बाबू बात ये बजै छी? बाबू ला मखान के खीर बना बाबू, हम अपना घर वाले के हाथ के हाँ, हाँ। माथा पर ऐसे बैठ के कथी भेल? तऽ ठीक है। हाँ। ठीक है, आज दिन के बाद हमरा कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। बाबू केहन बात कहै छै मगरुआ, केहन बात कहे हमर बाबू कहता? काका, जब कहे तो देखा आगे है अगर बाबा। एहन तरह के बात करता, बाबूजी ला खीर बना दिअ। एहन तरह के बात करता, एकदम, एकदम। बेटी जमाई के फोन हे, करिया। सुनू ना, अगबे दूध में बना अरे देबै, तो अगबे हमरा दूध में। खोज लिया। बाबू, ठीक है, ठीक। अगबे दूध में खीर बना दे हम मखान हाँ, के। हम खेबै। काकी अहूँ खा लेब, रहि जाउ ना। नहीं नहीं, हमरा के काम है। रख रख, बैगन के जे है तरकारी आ टमाटर के चटनी जल्दी से बनवा। आ ऊपर से खीर। हाँ, आ खीर। हाँ, ठीक है, हम जाइ छी काटे ला। ठीक है बौआ, ठीक है, ठीक है। आइ दिन से दुख जा नहि देबै। मंगलुआ, जो जाइ छै कक्का। जा। ठीक। ठीक से रहिया, ठीक है? कोनो तरह के दिक्कत होय, परेशानी होय, हमरा दूरा पे आ जइहा। हाँ, ठीक है? चल। जा। कहूँ पे चोरी देखलिए चमारी- सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए हमर बेटा पुतहु जे केहन दशा केलक हमरा। आइ एहन दशा नहि करबाक चाही माय बाप के साथ। ए एते जे दुर्व्यवहार नहि करबाक चाही। जे पिता जे है जन्म देलखुन, आइ पाइ पोसि पालि के जे एते बड़का केलखुन, ओकरा घर से बेघर करबै तऽ कहूँ भऽ कऽ रहब। आइ माय बाप के चरण में चारू धाम होइ है, ओकरा कोनो हालत में अहाँके पूजे पड़त, ओकरा पूजा करे पड़त। बुझलियै कि नहि बुझलियै? तखने अहाँके घर संसार जे नीक जकाँ रहत। नहि तऽ कतहु से घुमि टहलि कऽ आबि जायब आ माता पिता खुश नहि रहत तऽ अपने कहियो नहि खुश रहब। ताहि दुआरे हमर बेटा पुतहु जेना केलकै हन ओहन काज अपने सब भूलि के नहि करब, बुझली? आ माता पिता के हमेशा सेवा करू।